बाबू के घर के बैठा दियो, हमरा के कमा के खिएतै यौ बाबा यौ। बाबा बन के फसलिए बाबू के यौ, बड़े बेटा छलै यौ बाबा। बाबा बागेश्वर धाम के नाम आइ देश दुनिया में छायल। जतबे चमत्कार के लक ओतबे आपत्ति करऽ वाला व्यक्ति के आपत्ति विरोध के लक ओकर चर्चा जतबे सोशल मीडिया पर ओतबे इलेक्ट्रॉनिक्स मीडिया पर यानी टेलीविजन पर तो ओतबे अखबार में। तो वह बीच में बागेश्वर धाम से जुड़ल एक समाचार अपना मिथिलांचल से प्राप्त भेल। दरभंगा जिला के ललन कुमार जे कि 4 फरवरी के बाबा बागेश्वर धाम पहुँचे छथि अपन अर्जी लगाबऽ के लेल, अपन समस्या सुनाबऽ के लेल, आ ओहिठाम से ललन कुमार लापता भऽ जाइ छै। अखन तक ओकर कोनो अता पता नहि। ओकर परिजन सब या इष्ट मित्र सब ओकरा पता लगाबऽ के लेल घर से सेहो निकलि चुकल अइ, पता लगा रहल अइ, लेकिन अखन तक कोनो अता पता नहि। एम्हर ललन कुमार के माय के, ओकर पत्नी के आ धिया पुता के कानि कानि कऽ बुरा हाल अइ। आ बुरा हाल हैत किएक नहि, किएक तऽ जकर कोनो समांग हरा जाय, कतहु खो जाय, तऽ निश्चित रूपसँ एकटा मातम के स्थिति उत्पन्न जरूर हैत। लेकिन सोचे वाला बात ई है कि एहिमे गलती के करे कि ओ जे धीरेन्द्र शास्त्री जी महाराज छथि बाबा बागेश्वर धाम के पीठाधीश्वर, उनकर गलती है कि जनता के? किएक तऽ लाखों ने करोड़ों ओकर अनुयायी है, करोड़ों करोड़ लोग पहुँच जाइए। सबके कंट्रोल केनाइ, सबके व्यवस्थित कऽ के रखनाइ, सबके पता लगौनाइ कि संभव है या कि कोई एहन व्यक्ति जे एकटा तंत्र मंत्र दऽ दिए या एकटा कोनो चीज दऽ दिए आ सबके दुख के हरि ले, समस्या के समाप्त कऽ दे, ई बात संभव है? हाँ, ई भऽ सकैए कि कोनो सिद्धि के कारणसँ किछु अहाँके भविष्य के बारे में बता देला या कुछ हद तक अहाँके समाधानो बता दिए, लेकिन सब समस्या के समाधान कऽ दे ई बात असंभव है। किएक तऽ सब शास्त्र पुराण रामायण सब कुछ कहि रहल है कि केहू न केहू के सुख दुख के दाता, निज कर्म अनुसार फल देही विधाता। कोई केकरो सुख दुख दे वाला नहीं है, अपना कर्म के हिसाब से सब कोई फल पबैए। यानी कि अपने आप के सुधारऽ पड़त तभी अहाँके भविष्य सुधरि सकैए। आ अहाँके जे जिंदगी है वो अहाँके प्रारब्ध यानी पिछला जन्म के कर्म आ वर्तमान कर्म के मिला जुला कऽ चलैए। लेकिन अधिकांश आदमी के सोच एहि प्रकार से रहैए कि जे हम जे कऽ रहल छी, हम जे गलती कऽ रहल छी, हम जे झूठ के बाजि रहल छी, हम जे प्रपंच कऽ रहल छी, हम जे बेमानी कऽ रहल छी, जते निगेटिविटी कऽ रहल छी ओ तऽ करिते रही, लेकिन कोई आदमी एहन होइ जे एगो तंत्र मंत्र दऽ दिए हमर सबटा दुख हरि लिए, एहि चक्कर में भीड़ लागि जाइ छै। ई संभव नहि अइ। आ नहि कि बागेश्वरे धाम के बात करी, इएह बीच में अहाँ सब न्यूज सुनने हेबै कुबेरेश्वर धाम के। कुबेरेश्वर धाम में एनाहिए रुद्राक्ष बाँटऽ के बात कहल गेल रहै प्रवचन में, आ एहन बात कहल गेल रहै कि रुद्राक्ष जे सब समस्या के समाधान कऽ देत। करोड़ों लोग के भीड़ जुटल, जाहिमे कि विभिन्न मीडिया से अहाँ सब देखने हेबै कि मे कए आदमी के मरऽ के खबर सेहो आबि रहल अइ। ओना एहि बात के ओहिठाम के जे व्यास जी छथि ओ नहि मानि रहल छथि ई बात के, लेकिन न्यूज पर चलि रहल अइ कि कए आदमी के मृत्यु सेहो भऽ गेल, भगदड़ भऽ गेल, खाय पियके व्यवस्था नहि भेल, रहऽ के व्यवस्था नहि भेल, कतेक रोड जाम भऽ गेल, ई बात सब अहाँ देखने हेबै। तऽ कहैके मतलब कि जतेक लोकके पता चलैए कि जे सब समस्याके समाधान भऽ जाइ, सब दुखके दूर कऽ देल जाय, ओहिठाम भीड़ भऽ जाइ छै। आ ई बात संभव नहि कि कोई एकटा व्यक्ति अहाँके फूक मारि दिए या कुछ एना कऽ दऽ दिए, ओहिसँ अहाँके पूरा समस्याके समाधान भऽ जायत। किएक तऽ रामायण से लऽ कऽ सब वेद शास्त्र इएह कहि रहल अइ, कर्म प्रधान विश्व करि राखा, जो जस करही सो तस फल चाखा। जेहन अहाँ कर्म करबै ओहन फल अहाँके निश्चित रूपसँ मिलत। हाँ, भऽ सकैए कि संतके आशीर्वादसँ या कोनो चमत्कारसँ किछु हद तक अहाँके राहत मिल सकैए, आ ओ संतके आशीर्वाद अनेरे केकरो नहि मिल जाइ छै, ओ खुश भऽ जाइ छै तभी अहाँके ऊपरमे जे से आशीर्वाद मिलत आ ओकर कृपा प्राप्त हैत। आब बात कली बागेश्वर धाम के लऽ कऽ, तऽ हाँ, सिद्धि के कारणसँ अहाँके भविष्य के बारे में बता सके ई बात असंभव नहीं है, संभव है। शास्त्र पुराण में एकर जिक्र है, कोनो सिद्धि अगर प्राप्त कली अहाँ तऽ ओहि हिसाब से अहाँ केकरो भविष्य के बारे में बता सकै छी, एक हद तक कुछ समस्या के समाधानो बता सकै छियै। लोक के भूख एतेक ज्यादा है कि एतेक भीड़ भऽ जाइए, आ ओहि भीड़ के कंट्रोल केनाइ जतेक अखन पॉपुलर भऽ रहल है बागेश्वर धाम असंभव है। आब लेकिन आब एहिठाम जे ललन कुमार जी हरा गेलै, ओकर बहिन के की कहनाम है कनि सुनियो। अगर बाबा के एते शक्ति छै तो आदमी हमरा भाई के घर पर आनि देबै तब तऽ बुझबै हम बाबा छै, आ नहि तऽ बाबा के बदनामी लेके छै। तऽ की एहि प्रकार से कहनाइ कि जे अहाँ ई कऽ देब तऽ हम बुझब अहाँ के बाबा छी, हमर ई मनोकामना पूरा कऽ देब तब अहाँके बुझब बाबा छी, हमरा ई समस्या के समाधान कऽ देब तब अहाँके बुझब बाबा छी, ई शर्त केनाइ कि सही है? अहाँके कोई पूरा समस्या के समाधान नहि कऽ सकैए। आब एतेक भीड़ भऽ जाइ छै ओकरा कंट्रोल के कऽ सकैए? आ पूरा समस्या के समाधान जँ कोई एक व्यक्ति करऽ लागे या कोनो महात्मे करऽ लागे तऽ पूरा दुनिया जे दुखी है ओ दुखे समाप्त भऽ जेतै। ई बात सम्भव नहि अइ। अपना स्वार्थके लेल या अपन मनोकामना पूरा करऽके लेल गेलियै आ ओहिठाम कंट्रोल नहि भऽ पौलकै, भीड़के कारणसँ किछु असुविधा भेलै या किछु समस्या उत्पन्न भेलै। एतबे नहि, बागेश्वर धाममे एगो महिलाके मृत्युके खबर सेहो आबि रहल अइ। भऽ सकै मृत्यु भऽ सकै, किएक तऽ अहाँ जे से चमत्कारके नाम सुनिकऽ जे लाइलाज बीमारी अइ ओहोके लऽ जा रहल अइ लोक, जेबै जेबै ठीक भऽ जेतै, लेकिन सब आदमी जेबै जाकऽ ठीके भऽ जेतै, केकरो कोनो बीमारी रहबे नहि करतै, कोइ मरबे नहि करतै, सब तऽ अमर भऽ जायत। तऽ ई बात सम्भव चलैवला नहि। एक हद तक जे है से अहाँके भविष्य बताओल जा रहल है, एक समस्या आ किछु समस्याके समाधान अहाँके बता रहल है, ओहिके लेल उपाय अहीँके करैके लेल कहि रहल है। ओहो समय रहैत अहाँ पहुँचबै तब, जहाँ तक कि हमर ई अनुभव कहि रहल है। आइ भीड़सँ एगो समस्या उत्पन्न भऽ रहल है, एहिमे अहाँके नहि भेट पाबि रहल छियै या अहाँके दुख दर्द नहि दूर भऽ रहल है, तऽ अहाँ ई आरोप लगा दी कि हमर समस्याके समाधान नहि केलक तऽ असली बाबा नहि अइ, तऽ कतऽ तक ई उचित अइ आ कतऽ तक अनुचित अइ? अहाँ सब अपन अपन विचार सेहो कमेंट कऽ कऽ बतायब। अखन एहि वीडियोसँ विदा लऽ रहल छी। जय मिथिला, जय मैथिली।